सोनिया बुढ़िया के हम नहि जेबै गाछी मजर ओगरे लए पठा देलकै हमरा कोइ कतै नहि छै गाछी मे असगरे छै भूतो एते हरान करतै सोना कितना सोना है चांदी सोना कितना सोना है चांदी जका तोहर दांत काला कितना काला है मचा देलकै की भेलौ रे बचलौ ना हाँ गे, तू कतौ घुसारि दै छी रे छोरा बेसी लबर लबर करबी तऽ मुँहे में घुसिया घुस गेली ना लबर लबर तोहर हाथ बड़ सनकल छै हे हमर हाथे टा नहि सटकल छै टांगो सनकल छै दिअ अखनी कतऽ के छोड़ी छै कतऽ के अते छौड़ी छै। सनकल केला छी गे छौड़ी भऽ के कहूँ एहन सनकल रहतै आ छौड़ा भए के तू एते सनकल छी आइ काल्हि छौड़ी के जमाना छै से तू नहि बुझै छी छौड़ा के तऽ तऽ छौड़ो के जमाना छै आ छौड़ी के जमाना नहि छै नहि देखै छी असगर छौड़ा चलै छै रोड पर तऽ कोइ छौड़ी जिसका के चलि जाइ छै ओकरा से बुझल छौ तऽ छौड़ी से कुछ मिले एते दुआरे जिसका आबै छै छौड़ी से किछु मिलै छै तऽ एहि जिसका आबै छै बाजै छै केना कर करिया नाग न तऽ आ तऽ तू करै छी कथी गे आम गाछी ओगरे लेल छी गैया मजर कहिया झाड़ि दै छै फड़तौ रे छोड़ा ऐठ ऐठ बाजै छी रे आम कहिया फड़तै तऽ नीके बात कहलियौ ने आम समय कहिया एतै तऽ फड़तौ फड़बे करतै ने देखबी रे ऐठ के बाजै छी कोन कोन आम छै मालदह आ कलकतियो है किसुन बोगो छै रे ऐठ के बाजै छी देखबी रे नहि नहि तऽ अखन टुकला तऽ नहि भेल है तऽ तू की करै छी गाछीमे गे मजर झाड़ि दै छै छोड़ा सब ताहि दुआरे गाछी आयल छै एना ऐठ के किया बाजै छी हम रे बुझै छी छौड़ा कथी हाथी छियै से गाछ पर चढ़ि जाओ गे रे रे, लबर लबर करै छी ऐठ के बाजै छी देखबी रे नहि किछो कहै छै मन सड़कि गेल छौ करिया न तऽ ई केना खड़ा भए कऽ मुँह ताकै छै बलर बलर छोड़ी कथी नहि लगने छै कहियो कथी देखेबही गे देखबी रे तू फेर ऐठ के बाजै छी रे तऽ गे तोरा हम कहने रहियो ने हम नहि जेबै दुकान में कहैत रहियो ने हम नहि जेबै फुलबाड़ी की भेलो तोरा से ई छोड़ा पठेलियै तऽ की भए गेलै ई छोड़ा देखी ने ऐठे जे कहै छै की मालदह फड़ल छौ कि कलकतिया की करै छी गाछी में गे ई दुनूटा छोड़ा कहै छौ? हँ, कहै छै टुकला धेनो नहि छौ आइ तऽ कथी नीके करै छी बात गाछी कहलियौ में? ने मैया अरे हमरा बेटी के ये तू जिसकाबै छी देखी ने कि माय ई सब कते जुसकाबै छै हमरा कहै छै की जे ई मजर देले छौ अखनी के गाछी में तऽ गाछी में तू की करै छी गे? टिकला छौ गे गाछी में ई कहै छौ और कहै छै ई हमरा आइ गे ई तोहर बेटी छियौ तऽ हमर बेटी नहि छै तऽ तऽ तू तऽ कारी छी आ ई गोरहर कोनो फरक भेल छौ किछो गड़बड़ भेल है केना ए कुमरा आबा के आ माय के कोई के कोनो गारंटी छै नहि तऽ ई गोरहर छौ आ तू कारी छी एकर गे। पापा जे छै ने से लाल टरेस छै आ हमे बरछवा हॉस्पिटल के डॉक्टर छै गोटी खेने रहे रे ए। तब एते लाल टरेस छै ने हमर बेटी गोर छै से बात है हाँ ए न सुन न तोहर ई के छियौ भाय छियौ हाँ हाँ हमर तऽ छोटे तोहर छियौ गोर अरे। छियै ई कारी छौ तऽ तोहर बाप तो की करने गोर आ रहौ? उ कारी तऽ की भेलै एके रंग लगै छियै ने केना के एक रंग लगै छी दुई रंग लगै छी उ कारी छौ तू गोर छी आगे हुलिया तऽ मिले है ना ओकर मुंह नमछोर छौ तोहर मुंह चाकर छौ तऽ केना मिलै छौ आ तोरो मुँह तऽ ओहन ओकरा जकाँ नहि मिलै छौ आ कहलियौ ने ओकर बाप डॉक्टर छलै गोटी खेने छलै आ तोहर बाप कथी खेने रहौ? तोहर बाप कथी खेने जिसका आबै छै तखनी। शेरलेस रे तू एहि फुलबाड़ी मे जे आबै छी हम बेटी के पठाबै छियै ई मजर ओगरै लए फुलबाड़ी मे आ तोरा आरके ई दुनूटा छौड़ा कथी लए एहिठिना अटि कऽ रेस्ट हमरा बेटी के देख कऽ तू ऐठै छली आ फाटै छी रे रे देखबी तू हमर तमाशा आइ गे तऽ हम सब की कहलियौ एकरा इएह ने पुछलियौ की कहलको दागे ए तू कहली ना हमरा जे गाछी में मजर ओगरै ले आयल छी गे टिकला छौ की कलकतिया कहली? मालदह से नहि कहै छी मालदह छौ तोहर बाबू के हम जतऽ ने हॉस्पिटल में छुट्टी तऽ बाबुए ओगरत तो फुलबाड़ी आ तू नहि आबिहे आम हेतै एके बेर बाबू एतौ ओगरै लए चल ए सोना के माय हम अखन घरमे कते बेरसँ अहाँके खोजि रहल छी एहिमे लहसुनमे कते छै कथी मिलत अहाँके एहिसँ घर सब भासि गेलै तू घरमे एको बेर रहै नहि छह ओ पीसदारी सब मतलबी छह तोरा हमरा से हमरा बेटी आर से कोनो मतलबी नहि ने छह घरमे बुझलियै बात हम कते टेंशनसँ जी रहल छी हम केना के जागीर खाइ छी केना के आबै छी घर अहाँ नहि बुझबै सोना कतऽ अछि घरमे हेतै कतऽ हेतै देखू घरमे नहि अछि जवान बेटी छै, हम कतहु बाहर रहै छियै, अहाँके अपना बेटी पर नजर नहि राखऽ पड़ै छै? कतऽ पठौलियै बेटीके? फुलवारी में मजर ओगरे लए पठेने ओहो छी। फुलबाड़ी में मजर आ कोई गुंडा फटा हेतै आ ओ उठा के लऽ जायत तब? से सुरता जे अहाँके रहै तऽ बियाह शादी वाला बात कहियो दुनू माय पुता पर कहियो ध्यान यऽ, सुरता यऽ? बाजै कहै छै यहाँ की जे की करै छी, पहिने आबि कऽ एक दबाबै खर के नोचियौ। ठीके छै, नोचियौ सुनू ने। ना। एकदा भीड़ छै कि हलुक छै, हमरा सुखा कऽ टिटही भए गेल छी। अहाँ एको दा 2 महीना लऽ कऽ घर 2-2 महीना नहि आबै छै। एकटा छौड़ीके पठेलियै दैया के फुलवारीमे मजर ओगरै लए, अपना हम रसून कम भेल। अहाँके बना कऽ दै छी तऽ कहै छै महलौरी वाली बड़ी सुन्दर जेना यऽ बना कऽ खाइ लए। ठीक छै, ठीक छै, ओते बखान नहि करू ने, ठीके छै की। चलू, हमहूँ देखलियै लड़काके, बुझलियै ने, बड्ड नीक लड़का छै, लेकिन की करबै, ई दहेजके एते समस्या छै ने, एते मांग करै छै। देखियौ, छोटका जागीर खाइ छियै, पैसा कम छै आ मांग बहुते करै छै, की करबै? सब बात अहीं जो कऽ लेब। जाउ, जहिया कतऽ छै ओकरा लऽ कऽ चलू, बुझलियै? सोनाके लऽ कऽ चलू अहाँ घर, हमहूँ आबै छी। ले, हम घास तास बेच लै छी, चलू। ले यौ, हम जाउ, जाइ छी। जाउ, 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 हम बकै छी घास तास। जाइ छै ऑफिस तक एकदम देह पटा कऽ राखि देने छै। यही बुढ़वा पे कऽ हमरा जे कते माथा टेंशन खायब, यऽ। जाउ ने, हम आबै छी माथा लऽ कऽ खाइ घास छी। 2 महीना पहिले ये हमरा देह जाउ, जाउ, देखबै जाउ। लए रसुना की आबी ले, हम घास तास लगाबै छी। कते हल्ला करै छै ने।